राम खेलन रे। हाँ भैया। या ना कथी करै छी? ए, कपड़ा खोलै छलियै, एलियै ने अपने वाला सब घुमि कऽ। ओ ओतऽ से तऽ एलही। हाँ। आ कने की कहै छै जे खाद छीट दियै खेत मे कने, हमरा तऽ कहै छै छुट्टी छौ करती। तऽ छीट देबै, तोरा देहो भारी। हँ नहि जे धान लड़ले नहि छै। टांग घैंचैत रहै छै खाद हाँ। छीटै मे, बड़ भीड़ बढ़ तऽ छीट दियै कने आ छीट देबै। आ बुझै छी ने भोर से तऽ 12 बजे देलियै ओकरा ढोड़बा के पंचायतिये मे रहियै। ए, और कोनो छुट्टिए छै और कतऽ? कोनो काम छौ से? नहि, आब ओ खाद छीट के या ना तकर बाद कुट्टी सानी लगा लिअ तू। हेतै हेतै। हेतै ने? जा तू फ्री रह। बौरे अपनो आर के जे छै ने है उ बात राम लक्ष्मण जोगा केना जे निमहबै। टोल पर देखै छियै ने भैया, उ दिमाग सब तखनिये अंगना मे हर हर खटखट होइत रहै छै ने, अपन अंगना मे अखनी सुमति छै, ओहिठिना सम्पत्ति छै। छै। जहाँ सुमति वहाँ सम्पत्ति नाना, जहाँ विपत्ति वहाँ, जहाँ कुमति वहाँ विपत्ति निदान। हँ, ताहि दुआरे अपनो आरके अखनी जे छै से अर्जै के समय छै। मिलानी मे नहि हेतै, बिन बकरा भए जेबह तऽ हेतै एकटा टका। नहि, ओहि दुआरे तऽ कहलियौ। तू कनि जेठ छ, कनि नहियो केलह तऽ हमरा ओकर दुख नहि यऽ। काम केला से देखि जाइ छै। देखि जाइ तुरंत छै। खोलै छन जाइ छै कुटी। हँ, हमहूँ जाइ छियौ तऽ एकटा कामे ने केने जेबह। हँ, जा जा जा। कोना गेलियै ये? आ कोना गेल छी? अरे तोरी में कपड़ो टा ने खोलऽ देलकै, खोलल हुक फेर हमरा चढ़बऽ पड़ैया। कोन कहै छी? कथी कहै छियै? कोन जाइ छियै? अखनी भैया आयल रहै, कहलकै जो खाद छीट दिए ओठना लवका पकड़ि लक। हरदम तऽ भैया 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 बाप आ हमरा सुधार दै छी अहाँके। यहाँ तऽ छेबे ने केल छियै। भैया केकरा लागी कहै छै? हमरे यहाँ खातिर कथी कहै हमरा छै। लगा एक बार कहू तऽ भैया अपन नेतागिरी करना घुरै छै, अहाँके सीधा काम करियै कनियो दिमाग में पढ़ल लिखल छै ओते बुझै छै, अहाँ नहि छै पढ़ल लिखल तऽ बाते नहि, यहाँ फुटानी वाला बात नहि करियौ। कथी समझ बनल छै घर अहाँके खाद छिटाबै लए ओकर बढ़िया के अपन नेहरा में रखल छै, खरे खतम में खटरोरी बनि गेल जेना कथी लैया बढ़िया के जाके नेहरा में रखल। हे, ओ बात सब हमरा नहि सिखाउ, हमरा दिमाग नहि खराब करू, बुझलियै? भैया के विरोध में हम एकटा शब्द सुनै लए नहि चाहै छियै। भैया छियै कुछो तऽ भैया छियै, ओ राम छियै, हम लक्ष्मण छियै। आ, भैया- ओकरा चरण में पड़ल रहबै। एक दिन एक दिन हैत ना तब राम लक्ष्मण आरती उतारे बना बना के। ओ नौबत नहि एतै हमरा घर परिवार में। नहीं यार। नहीं एतै। या। यहाँ निचेन रहू। हैं? हम नहीं, एखन हम तऽ नहि सोहेबे ने करै छी अहाँके। यहाँ तऽ हम घर हम वाली बुझै छी। छी, हम अहाँके सोहेबे ने करै छी। यहाँ नहि ने फूलू आर उसु सुनू ने कहै छी यहाँ कियाकि हम तऽ नाम नौकर रहै ने काम करियै, दीदी के पठा देने छै नहिरा। आ बैठते बैठते काना लगै छै तब भेलै। एकटा कहै छी भैयाके की छै, अखनी भौजी ओतै छै। सुनू ने कहै छी, ए बाप रे, कोनो बातमे रुसै छै। जाउ रुसल रहू अपने कहै छै श्याम बौके कते काल रुसै छै, घड़ी घंटा। जाउ ने तऽ हमरा की कहै छै, हमरा सुझाए ने दै छै, की करबै की? अखनी अहाँके की कहलहुँ, यहाँ एते कानै छियै अथी करै छियै। हमहूँ ने रहबै, हमहूँ मन से चलि जेने रहे। मन औगता गेल तऽ मिलानिए से जाउ ने, दू चारि दिना रहब आ चलि जायब। तहूमे भौजीके आबऽ दियौ तब जायब। अखनी जेबै यार। अखनी भनसा भात के कए कऽ खिएतै? हम न करियै ना, बुझियौ न करे तऽ हम काम करियै, न करे तऽ अहाँ काम करियौ। आला भैया ने तऽ गिरे पड़तै, बाबू के बूढ़ छै, कते काम कर सकतै? बाप रे, एते कथी लए छोलका छोड़बै छियै पियोज मसर? ए अपनो काम केना से नौकर होइ छै? केकरा कए के दै छियै खाय लए? अपन ससुर के, भैंसुर के, घर वाला के? एकटा बैठले मरतै तऽ खरीदते मोर। उ एते दी हाँ चलि जायब गाम 10 दिन जीरा आई। एकर तऽ ई जे मति छौ ने, ई तोर सफाई मरा गेल छौ, बुझली ने? लेकिन कहबो करबो की? कहै छै भैया ने फुटा देबै हमरा। भैया के एहन बात नहि कह, हम भैया अपने बुझै छै, भैया पढ़ल लिखल मुँह चका चपाट छै, कते दिमाग। तू तऽ जते टेंशन हमरा दै छी ने, एको मिनट नहि बनऽ देबही तू, तू नहि बनऽ देबही। कथी? बोली आ सुनि जेतौ तोहर बोली। केना के बोली सुनते कहियो तऽ? पहिला अहाँके तऽ यार कथी की कहै छै, बारे खा छिटाय खलक न, बारे खा छिटाय। कते प्रेम सकल के, कते कते प्रेम सकल के कहै की जरा काम करते फुसिया परिया करे छै काम, बुझलियै न? तऽ करै छियै केकर काम? अपने काम ने करै छियै? आँय? नागर में तेल लगा घी तू लोग तोरा कुछो लागै छौ से कह तऽ। सब चीज जोड़ि कऽ भैये ने लाबि कऽ दै छै, दूटा पैसा कमबै छै आ बोलो से तू माथा पैची करै छी। बैठल बैठल खाइ छी ने घरमे, सब चीज जोड़ला। दिमाग तोहर चलै छौ बेसी कुटनी दुर्गा जोका, बुझली? लोकके बात नहि सुन। एहिठिना सब बिगाड़ैये वाला गाममे छै। ककरा अंगनामे ने देखबी दिन राति हर हर खटखट होइ छै। हाँ? हाँ, चुप हो। राम गरम जिया रे। हाँ। अरे की दुरू परानी हरदम गुदुरा फुसुर फुसुर हे रे, और काम ना तो देखै छी कि नहीं देखै छी? हम कथी कहब? आँय? बाबू। हम की कहै छियै? जाइ छै खा छी। बाबू। हाँ। तब न कहै छै। की भेल है तोरा? भैया छै ने भैया। की भेल है भैया का? भैया भैया कहै छै। उतना कहै छियै। भजन जबे न करै छै या भैया या भौजी करै छै। हाँ बाबू नीक से कह अच्छा ने एक बोरा चोट लागल ना की करतो नहि करतो था नहीं छै के लए गेलै एक बोरा चोर? भैया कतऽ लए गेलै हम क्या गेलियै हम कोनो बजे वाला छै बोलतियै कहतियै नहि लए जो मतलब तू घर में न देखलह जे कतऽ लए छै चाउर की करै छै लऽ चलो ओनो बड़ा समस्या हो आब हम केना को छोड़ा के कहबो करबै तऽ कहते बापो हमरा आब लक लगबैया हे तू देखलह बोरा रहै कि गुंडा तुंडा लए गेलै नहीं बाबू चाउर रवि फटे के राखने रहियै तऽ हमरा सुरता नहि रहता रो राम झेलन छियै रे रोड के कोनो काम नहि करै छी आ नहि करऽ देबै एना ये बहर एक बेर तऽ हमरा तऽ आब केना ने केना लगै छौ बाबू रे। ओते ओतना चाउर ओते हराम से फटे के राखने करै छियै कते काम चुप कर ने लोग सुनतै लोग केना सुनता है कथी लोग सुनतौ एरो एना सुन कहै छियौ कहै छै कनिया जे रामचंद्रा एक बोरा चाउर लए गेलै हे प्लास्टिक बोरामे सही बात छियै रे ए विश्वास होइ छ नहि हमरा तऽ साफे नहि हमर धिया पुता कुछ ओकर बात के नहि कान पे बाबू बात दही हम अपना आँखि से देखले से हम कुछो नहि बुझै छियै खूब आँखि से देखलिए तू हम तखनी कहे वाला रहते हम बोलते ने भैया से तऽ हम कहि देतियै ने भैया के तखनिये लाइए गेल हेतै तऽ कोनो बेगरता करतै ने ओते कथी ने हिसाब बारी ये बात हमरो कनि फी बुझाइ छौ दुनू टाका तोहर के फी बुझाए पड़ै छौ मानि ले जाके घर के अन्न कथी ले जेतै रे पैसा कौड़ी बाबू। नहि छै तऽ हमरा न कहिते एकटा बात कहू तऽ जब ने भैया नेतागिरिये करना घुरै छै तऽ पैसा हेतै ने संगमे आ नहि छै गोटे सब दिन नहि ने होइ छै तऽ हमरा से ने मांगते चाउर लए गेलै कनिए टा बात नहि ने लए गेल हेतै भाई, ओहिना बड़ी कहै टाका छौ। बोरा में बाबू चोर गेल साँझ में कहता हम झूठ नहीं बोलै ए, तऽ ई छियै कनिया घर मे देखलकै तब ने कहै छै कनिया कनिया तू बड़ा पाल उड़ै छी बुझली ने कम लबर सोची छै ई ई लबरी छै ई चलि जाइ छै लोक अंगना में जाके सिखाबै छै ओ झगड़ा लगबै नहीं छै रहते हम घर तऽ अपना नाम बसल हम लोग आ ना ते कहि दिना जातिया ए तो तोरा के सुन ए ते दिना उ कहबे नहि करै छै आ देखलकै विश्वास कर ने कनी हो रे घर वाली हमर छै कि तोहर छियौ हम जते विश्वास करबै तते तू कर सकबी नहि तू ही कह लेकिन कनिए एकटा बात के भजबी जे कहियो ने लए जाइ छलै भजबी सब चाउर छलै कि आटा छलै आ कि गुंडा छलै से तऽ बुझऽ पड़तौ ने कुछो न रहे ओहिना कहै छै जबरदस्ती जबरदस्ती के कोनो सीमा बुझऽ नहि पड़तौ ने रामचंद्रा के अरे बते नहीं कैसा रामचंद्र एकर भैया रख के पार भए कथी ले तोरा बेर फजगज नहि गेली खाची रे जा दे तू तब ना जब की भेलो कथी ले फजगज करै छी ए, हमरा तऽ बड़ी दुविधामे पारि देलही तोरा तऽ की बजबै हम आर नहि बजबै डायरेक्ट कह न हमरो से कोनो बात छै की भैया जे बात नहीं से बात सब सुनै छियौ जी उड़ैया कह न कहबी तब न हमहूँ बुझबै अरे सुन न हम कहै कहि चढ़ दऽ तू कहि एक बोरा चाउर कतऽ लए गेली हम हँ आइ तक खुदियो टा एक मुट्ठी निकाल लियो घर से आ जब तोरा पता लग जाए कोई कह दे प्रमाणित भए जेतै तऽ ओकर सजा जे हेतै से भोगबै परिवार मे हम बा तू जेठ छी आ कहै उ छौ ने। छोट छै प्रमाणित भए जेतै ने हँ ओकर सजा गामो में पैस के कोई कहते भैया दे तऽ हम विश्वास करबै के कहलको से कह ने के कहलकै जे बात ए तोरी वाला में बाबू नहीं तू बड़ा है बड़ा आदमी हम नहीं छी कह दै ने रे कह ने बाबू। छोड़ ने देबै बाबू को कथी कह ने गो, कह ने तोहर बाबो कहल के देख ते चुप के की कहै छी ले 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 चुप ले चुप कनिया तू देखला हमरा चोर ले जाए आ मुंह में की बाबू छोड़ ने बजट की होइ छै बजट की होइ छै? मारही ने अबल छै चोट लागि देह में तू नहीं भिड़ सकै छी बजट की होइ छै घर में खेल लगा लगा नाच रे तू सुन तू देखला हमरा चोर ले जाए हट ना गो हट ना मारही ने रे। बजट की होइ छै? मारही ने, कहै छै हम बजट की होइ छै? कहै बजट छै रे छोरा समझै कहै छै। छै। हम कह हम समझाइते छियै तऽ तू कथी लए बैठ ने तू नहि कहत तू हम कहै छी कथी लए? बोलो से कहना है बलो से कते डेढ़ आते 10 रुपये 10 रुपये का बैठ ने तू बैठ दस ने। रुपये का डेढ़ बोला ना, आते तू हमरा चीर के देखला सुखै ले जाए। दे देबो आँय? हैं चीर देखला के ले सुखै जाए। ले दे देबो कह ने तू देखला ले जाए। बजै ने किया छह यार देखला ले हटा ना जाए। हटा ना रन खो दे छै। छोड़ ना तू हटा ना आब सुन ने कहै छु देखला नहि देखला की? अब चुगली ला रहे सुन न चुगली ला रहे सुन न ए, फुटा तो- निकाल तो रे तू वहु दुख के दबाइ छै हमरा दुनू भाई में दवा डालै छौ कि नहि डालै छौ सुन न वएह तऽ हमहूँ कहै छियै बैठ न जे हँ बैठ हल्ला नहि कर कनिया है तोरा गोड़ लेके कहै छै गोड़ कथी लए लगै छै गोड़ कथी लए लगै छै रह, रह। वएह तऽ दादी छियै उ मार- ए, दादी छी तू हटा ना इंसान हेतै दादी छी दादी हम हुआ ना भिड़ल छी रे दादी छी तू इंसान हेतै तऽ बुझ बुझतै ने बुझ रे। बुझे बुद्धि से नहीं हेतै उमर से हेतै। ई ई घर के फोड़ के राखि देलकै। एकरा तऽ मन के कपार के दुई खुंडी कए दे। बैठ ने तू रे, ओकरा कहल कैसे दाम से न उठै छै। जे हमरा भैया एकटा याद मिलानी छै छै। हम तोरा लगा के जे छै से ओते मिलानी छै, ताहि दुआरे तू हमरो के एते मिलानी में भाई भाई के प्यार छै आ तोहा बीच में जे छै ने अत्याचार ई अत्याचार आ बीच में डालै छै डॉलर। रह न, रह न। रह न रे। मारही ने रे मुंह कान वाला डबल दुबल छै। एकरा ध्यान देबै को ध्यान देबै। रे छोड़ा, ध्यान तू देबै। मना करे छी कथी रात कर तऽ आइ नहीं दिन से नहि कहलियै। कहबो, झूठ बात बात तऽ भगवानी भए गेलै। दुनू भाई के प्यार आ बीच में डालै छै डॉलर। कहै छियै जे बात से नहि पूछतो, मारि से पूछता। काटि बुझि नहि गेलौ ने? देलियौ तऽ आइ दिन आइ दिन से तऽ नहि बगैर देखल बात नहि बाजी। नहि, ई आइ गलत दिन से बात छी। जवान नहि कोनो बात हमरे ने कहलकै रे। हँ, बाहर नहि चीर के गेलै। सुखै लए दए देबो। हमरे ने कहलकै जो ने। ठीक है छै। मिलानी भैया, हम जाइ छियौ जेना खा घर छिटै एकटा लए। मंदिर छै ताहि हिसाब से रह। भैया, हम जाइ छियौ खाद छिटै लए। जो जो जा दी जो जा जा, अपन अपन काम कर ने तऽ की ताकै छ बनो से जा मन से बज दे छ। दुनू भाई के एहन मिलानी छै, सब चाल चल के नाश के बाबू तऽ गलती भए गेलै तऽ एहिठिना हाथ जोड़ के लोक के कह जे एहन काम नहि करना चाही। जा अपन काम कर, कहि दह लोकके जे हे देखियौ हमरा घरके फुटबै छलियै, हमर भैंसुरो एहन बुझैवला रहै जे बात बुझि गेलै, घर बात घरेमे राखि देलकै, कहि दह। बाबू। हँ। हम तोरा क्षमा मांगे छी, हम जे गलती बहुते गलती भेलै। तब कह दे झूठे फूसे हमरा बेटा पर तू आरोप लगबै छह, कते डबल न किया हन क्या दल कह। कथी के मिलानी छियै बाबू तू? अहीं तऽ कहियो ने तऽ बाबू सच में भेलै जा ने, तऽ आब की भेलै, नीके छै, जा ने, जा काम कर।